अहाँ सब गोटे के एहि चैनल पर स्वागत अहि। आइ हम मधुश्रावणी कथा कहऽ जा रहल छी। पहिलहो हम ई कथा के 3 पार्ट डालि चुकल छी। अहाँ सब ओकरा सुनि सकय छी। आइ के कथा अहि जे गणेश जी सोहाग जे मथै छथि ताहि के बारे मे। तऽ ओ केना मथै छथि ओहि के बारे मे हम कहऽ जा रहल छी। मधुश्रावणी दिन जहन छलए तऽ ओ अपन माय सँ कहलखिन गणेश जी जे माँ हमरा सोहाग माथऽके मोन होइए। तऽ हुनकर माँ कहलखिन कि ठीक छै एहिमे कोनो बात नहि, अहाँ कहू की ओरियान लागत तऽ हम अहाँके ओरियान कऽ दै छी। सोहाग मथनाइ मने की होइ छै? सोहाग मथनाइ मतलब पबनैतिन सब जे मधुश्रावणी दिन रहै छै तऽ ओहि दिन एगो आदमी सोहाग मथै छथिन, जाहिमे सबसँ पहिल काज शुरू केलखिन गणेश जी। ओ अपन माँके कहलखिन जे हम सोहाग माथब। सोहाग मथलाके बाद ओ सबके बाँटल जाइ छै, सबके हाथे हाथे देल जाइ छै आर ओहिसँ लोकके स्त्रीके सोहाग बढ़ै छै, भाग बढ़ै छै। तऽ ओ अपन माँके कहलखिन जे हम सोहाग मथबै आओर सबके बँटबै। तऽ हुनकर माँ कहलखिन ठीक छै, सोहाग मथू आओर बाँटू, अगर एहिमे की लागत से हमरा कहू। तऽ जादा किछु नहि, धान, धनी, तामके काठके ताम, बेल, आमके लकड़ी, एहिसँ सोहाग माथल जाइ छै। सोहाग मथैके लेल हुनकर माँ ओरियान कऽ देलखिन। तऽ काठके ताम जे छलै ओहिमे धान, धनी, बेलके लकड़ी, आमके काठीसँ ओ जाँघ तरमे राखि कऽ गणेश जी धीरे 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 सोहाग मथै छलखिन हेँ। तऽ ओहि दऽ कऽ सभसँ पहिले गुजरलै धोबी। तऽ कहलखिन धोबी कि की मथै छी? आ तऽ सोहाग मथै छी। तऽ हमरा देब? तऽ लिअ। तऽ हुनको धोबिनके हाथमे देलखिन उएह धान धनी जे छलनि हेँ। कहलखिन कि जाउ अहाँ कपड़ा खींचैत रहब, कपड़ा सुखबैत रहब आर सबके घरे घरे जाइत रहब, अहाँके एहिसँ सोहाग भाग बढ़त। तखन फेर गेलखिन मलाह, ओहि रास्ता दऽ कऽ जाइ छलखिन हेँ। कहलखिन की मथै छी? सोहाग मथै छी। तऽ हमरो दिअ कनि। तऽ आइया लिअ। तऽ हुनको हाथमे देलखिन उएह धान धनी जे छलखिन हेँ। कहलखिन कि जाउ अहाँके घरवला आर अहाँ सब एनाहे माछ मारैत रहब, जाल बिनैत रहब आ माछ घरे घरे जाकऽ बेचैत रहब। अहाँके देह मछानि मछानि महकैत रहत। अहाँके एहिसँ सोहाग भाग बढ़त। फेर ओहो चलि गेलखिन अपन घर। ताहिके बाद कैथिन भेटलखिन तऽ कहलखिन की मथै छी? सोहाग मथै छी। तऽ हमरो देब? तऽ हैया लिअ। तऽ गणेश जी देलखिन। कहलखिन कि अहाँके देवान जी लिखा पढ़ी करता, दिन भरि सबके खाता बही देखता, अहाँके घर एहिसँ बढ़त आ फलत फूलत, अहाँके एहिसँ सोहाग भाग बढ़त, बिजनेस आगू जायत। ओहो चलि गेलखिन। ताहिके बाद फेर लास्टमे ब्राह्मणी नहि ग्वाला गेलखिन। तकर बाद फेर ग्वाला गेलखिन। ओकर बाद फेर ग्वाला गेलखिन तऽ ओ कहलखिन की मथै छी? सोहाग मथै छी। तऽ हमरो दिअ कनि। तऽ ठीक छै लिअ। तऽ हुनको देलखिन। कहलखिन कि अहाँ सब दूध दुहैत रहब, दूध बेचैत रहब, दही बनबैत रहब, अहाँ सबके देह फोकराइने महकैत रहत, अहाँ सबके देह मतलब सोहाग भाग एहिसँ भरल पुरल रहत। तऽ ओहो चलि गेलखिन। ताहिके बाद बनिया गेलखिन। तऽ बनिया गेलखिन तहन कहलखिन की करै छी? सोहाग मथै छी। तऽ हमरो दिअ कनि। तऽ हैया लिअ। तऽ हुनको देलखिन धान धनी। तहन कहलखिन कि अहाँ सब खाता, अहाँ सब बटवा बटखारा आर ई सबके नपैत जोखैत रहब, एहिसँ अहाँ सबके घरमे धन धान्य बढ़त। ओ तऽ ओहो चलि गेलखिन। ताहिके बाद लास्टमे ब्राह्मणी गेलखिन। ओ कहै छथिन कि की करै छी? तऽ सोहाग मथै छी। तऽ हमरो दिअ। तऽ लास्टमे कमे बचलै, छोट कम बचलै। तऽ कहलखिन एकदम कम छलैए। तऽ कहलखिन कि अहाँके घर ब्राह्मणक घर अछि, पोथी पोथी पत्रा सब पढ़ैत रहत, लिखैत रहत आर पंडित विद्वान सब बनैत रहत, अहाँके सोहाग भाग एहिसँ बढ़त। मगर अहाँके बहुत कम भेटल अछि। अहाँ ई सिन्दूरके जतेक कम लगायब ओतेक अहाँके सोहाग भाग बढ़त। ताहि दुआरे ब्राह्मणी सब जे छै से सिन्दूर बहुत कम लगबै छथिन। हुनका ओहिसँ बहुत दिन तक लगबऽके रहै छनि। तऽ सबसँ लास्टमे गेलखिन, हुनका कम भेटलनि, लेकिन पोथी पतरा सबके हुनका सबके भेटलनि विशेष महत्व जे अहाँ सबके घरमे जनउ कटैत रहब। जनउ बेचलखिन आओर लड़का सब पंडित बनलखिन, विद्वान शास्त्री बनलखिन आओर हुनकर सबके कहलखिन कि अहाँके एहिसँ सोहाग भाग बढ़त। गोसाउनि सन भाग, लिली सन सोहाग सबके बढ़न। जय मिथिला, जय मैथिली।